एकटा लिअ ने। बुझाइ छै ने जी। ई तऽ खाना खेलाके बादो 10 गो लोक गानि दै छै। रस गाड़ि कऽ। की मिथिला के तरुआ कते रंग के तरुआ भेलै, ई मिथिला के तरुआ भेलै। भात के आब सब गोटा खेनाइ प्रारम्भ कर। आब सब गोटा खेनाइ। आइ फेरसँ देखियौ, पीछे जे ओतऽ हमसभ बैसल छी आ फेरसँ आइ ब्राह्मण भोजन कऽ रहल छी। एगो हम भेलहुँ, एगो भैया भेलथि आ एकटा कनि मामाजी छथि, कनि लेट भऽ गेलै। झट गुड्डी रे। एम्हर आबि जाउ कनि। ओ छथि अहाँके दिल्ली मोड़मे, आब कखन तक एता दिन टाइम लगतै, तऽ हमसभ कऽ लै छी भोजन। देखियौ मिथिलाके भोजन केहन होइ छै, अहाँ सब गोटा देखू। राखू ने सीढ़ी पर, सीढ़ी पर रखियौ ने। भऽ गेलै पिसाजी, भऽ गेलै। बस। भऽ गेलै, भऽ गेलै। छै कद्दी, ई छै सजमनि के सब्जी, आलू परोड़ के सब्जी, तऽ दालि छै, तऽ कदीमा छै, तऽ भिंडी के भुजिया छै। और सब दिखा दियौ, सलाद सब छै। एकटा सलाद छै, घी छै, औरो बहुत आइटम सब छै। गुण घी बाँटे। तरुआ देखियौ, मिथिला के तरुआ कते रंग के तरुआ भेलै, ई मिथिला के तरुआ भेलै। भात के बीच में। हँ। बनाबऽ ने। हँ पीसा, दिअ ने, दिअ। भऽ गेलै पीसा, भऽ गेलै। बीच में अथी करहक ने बस। भऽ गेलै, छोड़ि दियौ। तिलकोर बना। सब किछु मिथिलाञ्चले के छै। केना करै छ? मदद करे है की सब? मिर्ची लेबै कोना छै? नहि, हम मिरचाइ नहि खाइ छी। अचार? हँ, अचार खाइ छी, दऽ दिअ। घीपल छै ने। गरमे गरम है, करऽ दियौ, बच्चा सब छै कनि। हट, छोड़। सब्जी ओतऽ बनलै ने, भात, दालि, सलाद भऽ गेल, तरुआ भऽ गेल, पापड़ भऽ गेल, ओलके चटनी भऽ गेल, आलू परोड़के तरकारी, सजमनिके भुजिया, कदीमा, अचार। आ भोग लगतनि लड्डू गोपाल जी के, तकर बाद हमसब भोजन प्रारम्भ करब। लड्डू गोपाल जी के भोग लगबै छथिन भैया। हम दिखाते वही सत्यम, सत्यम भैया। भैया, आब सब गोटा खेनाइ प्रारम्भ कर। अब सब गोटा खेनाइ आरम्भ केलखिन हैं। भोजन प्रारम्भ केलखिन हँ। हाँ, वह भोजन आरम्भ केलखिन। भोजन नीक किया है? बहुत सुंदर है, एक नंबर भैया तो बढ़िया। थोड़ा देर रुक जाए बंद करके। एतऽ रहै तऽ नजदीक रहै, आब भऽ गेलै एम पी मे कटनी। उनको दिखाओ, उनको दिखाओ। एते दूर दऽ देलकै हन जकर जवाब नहि। जय महाराज। बनबऽ दियौ ओकरा। चीनी ने जाता ठाकुर। एगो ब्राह्मण देखियौ कते लेट एलखिन हँ मामाजी, दीदी के लाबऽ चलि गेल छलथि हेँ। भऽ गेलै पैसा। एकटा लिअ ने। ई सब किछु बुझाइ छै बनी जी, नहि तऽ खाना खेलाके बादो 10 गो लोक गानि दै छै। रस गाड़ि कऽ की? हँ पैसा। आओर दियौ? नहि नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। शिरडी साईं बाबा मंदिर पर इष्ट जैन मंदिर, वएह ट्रस्ट कतऽ बदलि दैत रहै हमरा सबके, ओकर कोनो ठेकाना नहि, जतऽ बदल। देखियौ, मामाजी कतऽ खा रहल छथि बैस कऽ। हमरा लेल स्पेशल जगह। मामाजी कनि दीदी के छोड़ऽ गेल छलखिन हेँ, हिनका स्पेशल जगह भेटल है। हँ, लाबऽ गेल छलखिन। आपको ऊपर में, बाकी सबको नीचे में, आपको ऊपर। वाइल्ड कार्ड एंट्री। ऊपर में। हँ, सही कहलथि, अहाँके वाइल्ड कार्ड, एकदम स्पेशल जगह पर बैसा कऽ अहाँके हलुआ, मुख शुद्धि, पान सुपारी। बच्चा में देखै छलियै। अब देखो। ओहि टाइम में।